भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता कहाँ है। गेलै रे? गिदा गिदा अरे सुनै नहि छियै? कि माय गे, हम बात दै छथिन, की करिए? हम तो कल पर नहे लग गेल छथिन, शायद पानि चला देली ताहि दुआरे। किया की करू हम, की करू? हमर खाना गेलै रे? हाँ हाँ, गेलौ। की करिए हम? हे भगवान, आ गेलौ। देखै छह, कखन से कतऽ पढ़ि रहल छी आ ई अंगना मे की करि रहल है से नहि जानि। आइ आबै दहक, तकर बाद हम बतबै छी एकरा। आबि गेलौ। एलहुँ? अंगना मे की करै छलियै अहाँ? हाँ? अरे हम नहाइ छलहुँ ओतऽ, कॉलेज चला दैतौ, पिठिया मारि दैतौ, आ से अंगना मे बैसल रहै छी। ओ अंगना मे खाना नाश्ता बनबै छलियै हँ, फेर अहाँ काज पर जेबै ना, ताहि दुआरे। अहें बनबै छै कि खाना और कोरा बनबै छी? हाँ? एके गो एकरे अंगना में खाना बनैया। ठीक छै, कॉल चला। ठीक। की भेल मजू? मजू कन पीछे लोक सबके कन्या के देखलहुँ कि घर वाला नहाय लए गेल तऽ ओकरा पीठी में देलक, कल चला देलक, आ अहाँ, अहाँके हम एक सए दिन सिखबैत रहै छी आ तैयो अहाँ बात नहि मुझे करै छी, घर पर बैसल रहै छी। अरे एक जुग से की पीठी में जाइ छी? हमरा काम पर जाय में लेट लगत। हटू। गमछा लाओ, लाओ गमछा। खड़ा खड़ा मुंह की देख रहल छी? ई लिअ कपड़ा आ धोइ के जल्दी आउ। लाओ आ जल्दी आब, बैस नहि रहब घर पर। सीताराम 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 सीता। ई देखो देखो, तावा पर रोटी जल के खाक भऽ गेलै आ एकरा देखो, ई कल पर बैस रहल हन। कहाँ गेलौ ये? कहाँ गेलौ ये? हे भगवान, लेट लेट कऽ पारि रहल छथिन, की करिए? देखै छह, सुनै है? हाँ, ये लाओ। सब रोटी जल गेलै, सब रोटी जल गेलै। एकरा चक्कर में हमरो हाथ, हमरो हाथ भाग गेल। तऽ रोटी जरि गेलै। एको रति अहाँ के दिमाग ये? खाना चढ़ा देलिए आ चलि गेलिए कल पर। ओ अहाँ गद्दा पारलियै हन, ताहि दुआरे चलि गेलियै यऽ। अरे गद्दा पारलिए तऽ की भऽ गेलै? खाना जरूरी छलै कि कल जरूरी छलै? ओ हम कहलियै। बेसी बाजू नहीं यहाँ। अरे कोई गद्दा पर है, पहले खाना पर बैसल छी, पहले खाना वाला काम कर लिया, तकर बाद ककरो देखियो। आइए ने रोटी जरल छोड़ देलक आ सोझे बैठ गेल ओतऽ जाके कल पर। अच्छा, अब नहीं जरते, नहीं जरते अब। देखे जाओ, अखन तक ने तेल एलै हन, ने एना एलै, ने कपड़ा लत्ता एलै, आ ई देखक चूल्हा ने जाके बैस रहल छै। ये अरे तेल के देतै? कपड़ा हमर के देतै? हाँ, हम दै छियै, हम दै छी। बैस जे जाइ छै कतौ जाके से काम करबै से ने जल्दी। करै छियै। अहाँ जे काम बैसल रहल छी घर पर कि हम जाब काम काज में? ई लिअ तेल। लाओ कनी, पीठी में लगाओ। ने या ये स्थिर से धड़फड़ करते से नहीं हेतै। कपड़ा लाओ। बात करैया हर हमेशा खाली टाइमे लगबै पर लागल रहत। ई लिअ कपड़ा। राखू न तऽ। कनिया, ये कनिया। हाँ बाबूजी, बाबूजी। नहि चाह पहुँचलिए, नहि पानि पहुँचलिए, कोनो चीज पखन्ना अपना विचार करै छलियै। बाबूजी, ई तऽ जनते छथिन कि सुबह सुबह हिनकर बेटा के काज पर जाय के समय रहै छै, इएह सब में हम लागि जाइ छियै। कथी? अरे काज पर जायब के छलै तऽ की भऽ गेलै? चाय पहुँचा दैतियै ने, ठीके ने कहै बाबू हमर। एम्हर खाना पीना नाश्ता के तैयारी करे के छलै, फिर अहाँ नहाय। तोहर बाप की चाहै छौ? घरमे हम नहि रहू? नहीं बाबू, तू किया नहीं रहबा? तोहर बाप सएह चाहै छौ, कोनो चीज सेवा नहि हमरा करैया। अरे मुँह की देखै छै खड़ा खड़ा? जल्दी सन चाय बना के दियौ ने बाबू के। ठीक छै, दै छियै। एहन नहि देखलहुँ हन कनिया के, हम बुझलू भाई के इज्जत करैया आ किछु नहि करैया इज्जत। बाबू शांत भऽ जा ना, शांत भऽ जा। दै है चाय बना के। अरे की करे लगले ये? चाय बना लियै? बनबै छी, बनबै छी चाय हम। हे भगवान। जल्दी दियौ बना। कहाँ गेलहुँ ये? बाबूजी, चाय पूजा। बना। आइ फेर हमरा काज पर अहाँ लेट करायब, लेट करायब। जल्दी सन टिफिन लाउ ने पैक कऽ के। ठीक छै, दै छी। बाबूजी के चाय दै छलियै हम। लऽ कऽ आबै छी टिफिन, हम लऽ कऽ आबै छी। कते ने चीनी दऽ देलकै कनिया से, इएह से हमरा बीपी बढ़ै जाय। बाप रो बाप, ये कनिया, कते चीनी दऽ देलियै से अहाँके कोने छै ने कम दै ले? बाबूजी, चीनी हम कमे देलियै हन। कमे नहि छै, बहुते दऽ देलियै। है तू बाबू से मुंह लगबही, मुंह लगबही? नहि, मुँह कहाँ लगबै छलियै हम, बस कहलियै हन। हमरा जल्दी से टिफिन पैक कऽ के देतै से ना। भकबा, एहन चाह मीठ हम नहि पियै छी बा। ओ बाबू हो। हाँ। कथी ला चाय फेंक तऽ देलह? फेंक नहि देबै, मीठ छलै बेसी। अरे मीठ छलै तऽ की भऽ गेलै? पी लेता तऽ आँय। तू इलाज करै लए दै छी पाइ से कह। बड़का मारल जाइ छह तू ना, मारल जाइ छह। तऽ मरतै नहि लोक जादे मीठ पीतै तऽ? मना केने छै तऽ एक दिन पीला से लोक मरि जेतै। तू जादे बुझै छी। ओ बाबू, हम ज्यादा नहि बुझै छी। तोरा गोर लगै छै, हाथ जोड़ै छै, भोरे भोरे एना नहि बाजा तू हमरा पर। कथी एना? कहलहुँ कनि नाश्ता कर लिअ ना। उठा के लाबऽ थाल या सोझे दबाल पर मारि देबो हम, फेंक देबो सबटा दे। तू बेसी बुझै छी। टाइम कतऽ से कतऽ गेलै? आँय, हमरा काज पर जे लेट भऽ रहल यऽ। टिफिन देबै, हम जायब काज पर। थारी लऽ के आयल हमरा लग में। अच्छा ठीक छै, दै छी टिफिन, दै छी। जल्दी ला। बात करैया। लिअ। समय से नाश्ता कर लेब। समय से कऽ लेबै, हमरा टाइम के पता रहै है कखन नाश्ता करबै नहि करबै। पैर में जूतो नहीं आय। आ एको बेर यादो पड़ेलकै से पैर में जूता नहीं या लिया। ये सुनै छियै? हाँ, की कहै छियै? जेनाहिते हम भूल जाइ छियै तेनाहिते अहाँ भूल जाइ छी सब किछु। नहि तऽ कहाँ। देखियौ तऽ हमरा पैर में जूता है? आ एको बेर कहलियै से पैर में जूता नहीं या पहन लिया? बस आनि कऽ दै छी, आनि कऽ दै छी। आनि कऽ दै छी। मुंह तकला से काम हेतै? जल्दी करब के रगड़ने है ओइके। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तोहरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मगन अपनी धुन में रहे मोरा सैया, पग पग लिए जाऊं। से गेलै हम काम पर से बहुत निंघारि रहल छी, लागै छै कि परदेश गेलै हन, तेनाहिते निंघारि रहल छी। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ भाई के एते निंघारै छै घरवला के, लागै छै कि भागल जाइ छै, तेनाहिते आगे पीछे करैत रहै छै। की छै छै नहि के जाइ छी, अपने लऽ लै छी। एहि घरमे रहब तऽ हमरा बहिनके गुंजाइश नहि यऽ घरमे। बाबूजी नाश्ता करके छलै हिनका तऽ हमरा कहितथिन ने। हमरा पुछलू घरवला के देलियै तखन एको बेर पुछलू? हुनका आँय? काज पर जाइके छलै हन तऽ जल्दी जल्दी में अहाँके लेके सब बनाबै छै तखन के पुछबाक चाही। एगो पीछे खूब लागल आ दोसर पीछे नहि लागल। तऽ नाश्ता बैठ के कर लेथुन। नहि हम करब, जाइ छी हम बथन्ने पर करब। बाबूजी रहू अहाँ आब सब दिन अहें घरमे। बाबूजी नाश्ता करके जेथिन। एहन एक बेर नहि बाजि सकै छी, एहन नहि देखलू बाजि के अखन बाजैया खाइत रहती है सब चीज खा लेती। रे बजर खसुआ टेम्पू वाला रे, तोरा लकवा धरतौ बुझले, तोरा तोरा देखिए अर्धंग धऽ लेतौ रे। तोरा कहलियौ कि 10 रुपया बेसी लीहे तो, लेकिन हमरा नहिरा के दूरा तक ले छोड़ दिहे, आ से तो हमरा नहीं छोड़ देले। मैडम जी केहन बात कऽ रहल छी, जतबे पाइ देबै ओतबे ने छोड़ब अहाँके, तऽ ओनाहितो हम जगह तक पहुँचा देलहुँ आ छोड़ि देलहुँ अहाँके नैहर तक। ओ तू हमरा छोड़ देले कि तू बुझ कि हम तोरा छोड़ देलियौ, हम तोरा छोड़ देलियौ न तऽ करेजा पर बैस के मस्का दितियौ तोरा, बुझले रे टेम्पू वाला। बुझियौ बुझियौ केहन बात अहाँ केहन बात कहि रहल हाँ छी। केहन बाजै छी रे, केहन बाजै छी? तोरा कहलियौ नहिरा के गेट तक ले पहुंचा देला, हमरा दुआरियो पर छोड़ देने रहते तू, दूरा पर हमरा तब पैदले घरे अंगना में चलि गेल रहती। देखियौ उम्हर टेम्पू नहि ने जाइ छै ओहि रास्ता में। ठीक छौ, रख रख, माथा गरम कऽ देने छै। बाप रे बाप, मन हाफि गेल, एते दूर एते दूर चलि अयली पैदल, अखन तक ले नहिरा नहि पहुँचलियै यऽ, लेकिन आब कनि देरमे पहुँच जेबै, कोनो बात नहि छै। सासुरमे काज करैत करैत रग ढीला भऽ गेल हमर। आब सोचलियै 1-1.5 महीना नहिरेमे रहबै आ ओतहि खूब खबै आ पसरल रहबै। आँय ओतऽ कोनो हाथ झरकाबऽ पड़त हमरा? देखियौ इहो ससरल जाइ छै, भौजाइ कऽ के देतै खाय लए आ की करबै जे खूब खबै आ पसरल रहबै, हाथो नहि जराबऽ पड़तै। दाइ गे दाइ, साग में बड़ ताकत होइ छै। अपने गेलखिन हँ काज पर, हुनका साग बना के देबै तब ने ताकत मिलतै। आ साग बड़ नीक होइ छै, हुनका पसन्दो बड़ छै। बाप रे बाप, टेम्पू वाला के नीक नहीं होती बजर खसुआ के, चलते चलते थक गेली। खनिए बुझाइ छै साग तोड़ै छै। ये ये कनिया कनिया ये दीदी, दीदी एलखिन। अरे बाप रे, खुश रहू खुश रहू, मांगे को खजूर रहू। धरू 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 आब थुन। बाप रे, आब थुन, चल थुन अंगना। चलू चलू। आबू दीदी, आबू ना। कते थकि गेल छी, मन नहीं होइया कपड़ा नहीं चाहत। जेना उड़ल जाइया। दीदी कम से कम पैर तो धो लेथिन ना। हमरा पैर में कुत्ता के गु लागल छै, बयान करै छी? हाँ नहीं, रास्ता पे चल के एलखिन हँ, कोन ठीक, धो लेथुन ना। छोट भऽ जाइ छी, छोट जकाँ रहू। कहै छै लूर सिखबै, आइ काल्हिके मौगी सब अबैया हमरा लूर सिखाबऽ लगैया। आँय हमरा पैर में कुत्ता के गु लागल छी? आँय तऽ धो ली। से बात नहीं छै, लोग कतौ से आवे छै घर आंगन में तो पहले गोड़ धो के तब कतौ बैठे उठे छै। चलो धो लो। ओतबे टेंशन यऽ ना तऽ धो दिया धो दिया। एहिठाम कम से धो कम दिअ। साइड में। देखियौ देखियौ, छत में तऽ सबके पंखा लटकल देखल गेल, लेकिन ई चार में पंखा लगा देने छै, वहाँ 3 गो हाथ वाला। आँ है पंखा चलाउ, गर्मी से मन बेचैन भेल है। बाप रे बाप, आँय चला दे किया छियनि तऽ रुको। पंखा लटकल छै लेकिन चलै कहाँ छी? ई मौगी बुझाइ घर नहि देबै छै नीक जकाँ। हँ ई घर के बिलमा के नहि रखऽ वाला छी, हमरा बुझाइया हमरा भाई के ई बर्बाद कऽ के रख देतै। देखियौ है है उ खसतै नहि ना? नहीं, नहीं खसते। बाप रे बाप, कते सुंदर हवा बह जाय नीक से खाबि गेलखिन ना, कोनो दिक्कत नहि भेलै रास्तामे? दिक्कत टेम्पू वाला सर अधुआ लखबा वाला की कहलक, रास्ते में उतारि देलक आ 10 रुपया बेसी कऽ के लऽ लेलक। हमहूँ दऽ देलियै कि भारी सामान यऽ, रास्ता में कहीं छोड़ि दे तऽ की करब, 10 रुपया बेसी कऽ के दऽ देलियै। तैयो वएह भेल जाहि चीजके डर रहे हमरा, छोड़ि देलक रास्ते में हमरा। ओतऽ से पैदले जे एलियै से करेजा फक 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 करैया। आँय ये तऽ मुँह की ताकै छी, चाय चाय पानि लाउ ने। हाँ पैर धो देलक तऽ बड़का ई काज कऽ लेल, ठीक छै, पैर धो लेलक तऽ आबै काज छै कऽ लऽ लेल। कऽ। हे भगवान, चाय पत्ती चीनी सब तऽ घरमे छैयो नहि, सब सधल छै, कतऽसँ हम चाय बना कऽ दियै? एक काज करै छी, बाहरसँ लऽ कऽ आबै छी हम। दीदी कहलियै ने बैठथुन, हम आबै छी तुरन्ते, बैठत होतै ई। जल्दी आब जल्दी। माय गे, भूखो जकाँ बुझाइए। ओतऽ खाना नहि खैली सासुरमे, जे कहली नैहरा जाइ छी, आँय नैहरा जाइ छी तऽ भौजाइ 5 रङ्गके पकवान बनैनी होत आ नहि तऽ बना के खुआएत, ताहि दुआरे खाना नहि खैली। आब अखन हमरा बुझाइए जेनाकि भूख लागल यऽ। देखियै भानस तऽ किछु ने किछु कैलही होतै, देखै छियै की सब केने छी। ई की छै गे माय गे? ई रोटी छै कि तबला के पर्दा छी से नहि जान। हे भगवान, एहने रोटी बनै छै? आँय देखिए ई जरल भुजिया, बाप रे बा। आँय आटा में माछी लपटल छलै, अहिना माछी हक रखने छी, एहन रोटी बनै छै? ई मौगी हमर भौजाइ हमरा भाई के घर नहीं बिलमा देतै, ई घर कहियो नहीं ठाढ़ हुआ देतै। जो घर ठाढ़ छै से खसा के राखि देतै। एहन एहन रोटी बनै छै आ जरल भुजिया? आँय झमा गेली, कहली नैहरा में भर भर पेट खायब, आराम करब, किछु नहीं हुआ वाला है हमरा। आँय देखियौ तऽ एहन तऽ हमसब माल जाल के दाना में नहीं दै छी। आँय घर में ओहन बनेबे नहीं कर छी जरल पाकल जे दानो में माल जाल के देब। गिद्दा गिद्दा दुकान वाला उधारी सामान देलखिन, अब की करिए हम? अपने छथिन नहि, काज पर गेल छथिन दीदी। बाप रे, हाँ ई तऽ देख देख के हमरा माथा खराब होइया। दीदी की करै छथिन चूल्हा लगन? उठू ने, हम दै छी हिनका खाना खाइ ला। खाना की राख कोयला देब हमरा? हाँ मतलब यह है राख कोयला हमरा घर में ई कुत्ता बिलाई खाएत? हाँ माल जाल के दाना में नहीं दै छी एहन हम जरल भुजिया जरल रोटी। आ ये एहन ने खाना हमरा भाई के खुअबै छी अहाँ? हाँ नहीं नहीं, बस एक रोटी काज के चक्कर में जरि गेल छलै हन। भुजिया जरि गेल काजे के चक्कर में? ई कहू ना कि ध्यान कतौ और रहैया अहाँके। नहीं दीदी, एहन कोनो बात नहीं। बिलटा देबै हमरा भाई के घर, बुझली? अहाँ के मन की यह जरल रोटी भुजिया हमरा खुआब अहाँ, हम खा लेब? हाँ की करिए हम? सुनू, हमरा ला भात दाल तरकारी भुजिया पापड़ चरौरी आ चटनी सब पीस लेब, ठीक छै? ताबत हम आराम करै छी। की जल्दी कऽ लियौ जल्दी। हे भगवान, की हम करिए अब, की करिए? घरमे एकोटा कुछो सामान नहि छै, हर दुकान वाला उधारी दऽ कऽ राजी नहि छै, अपने घर पर छथिन नहि, काज पर गेल छथिन। एक काज करै छी, हुनका हम फोने करि लै छी, फोने करि लै छी। की करिए हम? अच्छा फोन किया नहि लागि रहल छै? रिचार्ज बुझाइ खतम भऽ गेलै मोबाइलके। देखै छी अगर कोइ मिलतै तऽ ओकरासँ मोबाइल लऽ कऽ हम बतिया लेबै। धूप, अब के बजबे? ओ भौजी, बाजू जल्दी, बाजू बाजू जल्दी, हमरा टाइम नहीं। कतऽ जाइ छियै? जाइ छै कनी इमरजेंसी, एगो दोस्त बोलेलकै हन। कहले कनी काज छल अहाँसँ। की जल्दी बाजू ने। अपना भैया के फोन लगा नहीं दिअ, हमरा मोबाइल रिचार्ज खत्म भऽ गेलै। ओहो, भैया के फोन करबे? हाँ। अच्छा लियो, एक काम करू, हाँ। अहाँ बात करू को, हम ओने से आबै छी हाँ। तऽ रिटर्न मोबाइल लऽ कऽ जायब, ठीक छै? अच्छा, अभी ठीक। जा रहल छी, कनी मारि पीट भऽ गेल हन छोरा सबके। हाँ, हम आबि रहल छी। हाँ ठीक है, जाउ, हम फोन करि लै छी। हेलो, हाँ कहली हम छियै, कहली हम बड़की दीदी एलखिन हँ। बड़की दीदी? हाँ। ललिया दाय? हाँ हाँ, कहली कि घरमे कोनो सामान नहि छै, कथी हुनका दी बना के खाय ला हम? कुछो नहि छै घरमे। अरे घबराई कथी ला छी? हम आबि रहल छी काज पर से ना तऽ एनिये से सामान तामान लइए के आबै छी। अच्छा ठीक छै, लेकिन जल्दी आबि, किया घरमे कुछ नहि छै, कथी हुनका बना के देबै, भूखो लागल होतै। जल्दी आबि। अहाँ राखू फोन, हम आबि रहल छी तुरते। अच्छा ठीक छै, जल्दी आबि, ठीक छै? ठीक। ई मौगिया केम्हर चलि गेलै हमर भौजाइ से नहि जान। बाप रे, भूख से बुझाइए पेटमे बिलाइ छड़पैए। आँय, किछु बना के देबो करत कि नहि देत? आ निकललै से एखन तक नहि अलै अङ्गनामे। बुझाइ छै हमही घर नहि छियै आ ओ बाहर नहि छी, केना निकलि गेलै? देखियै मौगी गेलै कतऽ। बौआ, ई लिअ अपन मोबाइल। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अरे हमरा बौआ। मोबाइल देलियै हन बात करै लए। ठीक छै भौजी, एहिमे धन्यवाद बोले के की जरूरत छै? अरे अहाँके कोनो चीज जरूरत पड़त तऽ हमरा बाजब की। के माय गे, ई देखियौ हमर भौजैया कोन छौड़ा मनसाके बजेने छी। एकरा हमरा भाइसँ मन नहि भरै छै तऽ ई यार भतारके बजाके एतऽ रसलीला करै छी। कहलियै बौआ के हाँ। किछु काज छलै और अहाँ से। बाजू ने, बाजू ने, अरे जे कुछ चाही हमरा खोल के बाजू, कोई दिक्कत नहीं। अहाँ लग बेझिझक बाजि दै छियै। कहलियै कनि 500 रुपया जे देतो तऽ नीक रहितै। 500 रुपया? हाँ। अच्छा भौजी, 500 की अहाँके 1000 रुपया देब, ओहिसँ चिंता नहि करू, हम आबै छी तब दऽ देब, ठीक छै? अच्छा ठीक छै। हाँ हाँ, दही दही, 500 1000 की 5000 दही। अरे आब हमरा भाइके 300 के रोजके काज करऽके कोन जरूरी? जँ मौगी 500 1000 कमाइए रहल छी, अबै छी छौड़ा तऽ कहबै छी तान भऽ के खा खो आ सुतल रह, कियाकि 500 1000 मौगी कमा रहल छौ। बाप रे बाप। अच्छा ठीक है बुआ, जाओ। अच्छा ठीक छै, हाँ हाँ ठीक छै। हेलो, हाँ हाँ आ रहल छियौ। कतऽ? दीदी ई तऽ हाँ ना, बड नीक बड नीक। वएह तऽ कहै छलियै कि जै औरत के घर के काज पर मन नहि रहतै, रोटी जरि जेतै, भुजिया जरि जेतै, तकर मन कतौ आओर रहै छै। कोनो बात नहि छै, हमहूँ औरते छी, सब किछु बुझै छी। ई कथी कहै छथिन ई? वएह जे अहाँ जनै छी करै छी सएह हम बुझै छी। दीदी की सोचै छथिन, की भऽ गेलखिन हिनका? देखियौ आब दीदी, अहाँ कहै छी हमरा, एकर मतलब ई नहि कि हम बच्चा छी। हम ने बच्चा के माय छियै, बुझली? हम बुझै छी सब किछु। झूठो के जेहा से सोचै छथिन। हटे। देखियौ देखियौ, आब अहाँ कनि देरमे कहबै कि ओ छौड़ा जे छलैया से हमर यार नहि छलैया, हमर भतार नहि छलैया, हमर भाय छलै। कहै छी मौगी सब दीदी, पागल। बजा लेलक, ककरो भेंट कऽ लेलक हे आ भगवान। कहलक। ई सब चीज हम बुझै छी। हिनका की भऽ गेल छनि? कम से कम देखियौ, कोनो भी बात बुझो समझै किया नहि छथिन? हम सब किछु बुझै छी। घर वाला से लोग 50 रुपया मांगे छी तऽ 5 दिन दौड़ाबै छी घरे अंगना में, रुक न मौगिया देबौ, रुक न मौगिया मालिक नहीं देने छै, रुक न फला जगह से आबऽ वाला छी। आ दोसर मन से 500 के बदले 1000 रुपया बोहक पता किया देत ककरो, ओहो मौगी के? हिनका से तऽ मुँहे लगने बेकार छै, कोनो बात हमर सुनथिन नहि। ऐसे हटथुन। ना ना, किया सुनब? छौड़ा अबै छी तऽ कहै छियै छौड़ा लोटिया पोटिया कहियो तोहर गायब हुअ वाला छौ। बुझक बहिनो एकाएक पहुँच गेलै, एको बेर फोनो नहि केलक। अगर फोन कऽ के अयतै तऽ सब सामान सब ओरिया के रखतियै ने। बाबू, तोरा कृपया से हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं छै। इएह हम चाहै छियै। नाती नतनी तोर जमाय सब नीक छै। हमहूँ खुश छियै गे ने। दाइ गे, आइए धरू ये। बेटा जो गेलो। हाँ जल्दी सन गे खाना बना दियौ दाइ। अच्छा ठीक छै, बना दै छियै। बात छै। हाँ दाइ, गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह, नीक रह, जुग जुग जी। गे एकाएक जे एला, एको बेर फोनो तऽ कऽ दैते हमरा। ना ना, फोन कऽ दितियौ तऽ खोआ पान तुआ बना के तोहर मौगी धने रहितियौ। ए कहै छै, अरे कहियो याद पड़लौ जे दाइ मरि गेलै कि जिंदा छी कि उसरी डी भऽ गेलै? कहियो ककरो हाथे समाधो पठैले जायके तऽ दूर के बात छी। आइयो बाबू। नहि गे आँ? दाइ, कहियो तू ने तऽ समाज जानिते पर छी। रे मानै छी बाबू के पैर टूटि गेलै, लेकिन तोहर हाथ पे तऽ सोच ने जैते हमरा से भेंट करते की कहियो भेंट करऽ गेलै तऽ 10 गो पूरी नहि पका के देलियौ? हाँ, तोरा तोरा चलते हम सब से उठा पटक कऽ लेली। कहलक पूरी पका पका भाई के दै छै तो धोचिया। कहलियै, किया नहि देब? एकटा भाई भाई अबै तऽ पूरी पका दे, पुआ पका के नहि देब? हाँ गे दाइ, तू आ तऽ से भाई एको बेर हुलकी पारा नहि जाइ। ओह, हमरो गप सुनबे कि नहि सुनबे? आँय? की कह? तू तऽ जानिते छी हम एक मजदूर आदमी। आँय, जब तक मजदूरी नहि करब, काम काज नहि करब, तब तक घरमे खेबे नहि करब। आँय, तऽ 2 गो रुपैआ कमाइ छी तब हमरा घरमे नून तेल चलैया। उ तऽ बड़का चाहे छोटका कोनो कमेतै तऽ ओकर घर चलतै। हाँ, उएह। ई चीज हमरा किया सिखबै बाबू? खाना हाँ। खैलू? नहि, खाना कहाँ खेलियै। देखो, या समय पर दिया ना ठार भेले मुंह तकै छी केहन घर के छी हाँ नाश्ता केने छथिन नाश्ता जाउ केले ने ये जल्दी सन बनैयो ने दालि ला बनैयो नाश्ता केले छी तऽ गरमा मगर गरम इंतजार खाना करै बनायब दू चारि रंग के एक तरुआ नंबर सब के छानि देबै। बेलूरी छौ मौगी कोनो गत गरामत के नहीं छौ दाया ना घर में आना घर में पंखा बढ़िया छै हाँ। आना चल। घर में बैस तो चला ना देखी अब गटर गटर मुँह की तकै छी अहाँ कहू तऽ हम एतै बैठ जाइ छी भाइयो के नहि टोकबै नहि टोकबौ चलबौ कोनो दिक्कत नहि छी दीदी एना किया बजै छथिन जाथुन ने भने बजै छी नहि नहि जाथुन ई बात रबर करथुन भाइ घाट साहब। जकाँ ठाढ़ भेल छी छिकियबैया जे भाइ से की कथी कहै मुँह छी की कहै सही में ई मुगिया हाँ? कोनो लुरि के नहीं कोनो कोनो लुर के नहि छौ की जो जो न जो न खाना बना जानिते छी हम कोनो धिया पुता छी जेना लुड़कारै छी अहाँ घर कुटुम सब हम आयल नहि सुनि है सक- तऽ घर में आ तकैत रहता टक टक मुँह भने हम अपना भगिनी से तोहर बियाह रहियो करबै हाँ की चल। आ तो कहले ना हम नहीं करबौ नहीं करबौ आ बाबू कतऽ न कतऽ से धोजिया के लऽ उठा के छोड़ न हटा न चल बाबू नीचे। तो आब आ बैस कथी साग सब्जी लौथिन बना दै छी कटहर है घेरा है ने दालि भात पे घेरा के भूजि दै छियै घेरा के देख चुनलाल हम एहि दुआरे तोरा समझाबै छियौ कि एहि घरके हम जेठ बेटी छियै की बाबू सजे हाँ? जेठ आ भाई हमर छै हाँ। एकर तकलीफ हमरा से देखल जतै नहीं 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 ने देखल जतै समझाबो पड़ती देख बौआ चुनालाल तोरा हम कहै छियौ ओहि पर तू अमल कर भरोसा कर आ करऽ पड़तौ तोरा की कहै छै कह न की कहै छै रे बौआ एकटा कहावत छै कि तिरिया चरित्र दैबो नहीं जाने मतलब देखी कते ई बुद्धू छै बाबू कते एकरा खोल खोल के कहिए भाई छै तोरा तऽ खोल खोल के कहबे कर किया नहीं कहू तोर घर हम बर्बाद थोड़ी हुआ देबो रे दाई जे बात हो कन खोल के कह हमरा तऽ खोल के सुनिए ले तोहर मौगी जे छियो से मौगी तोहर बच्चा मन छौ रे बौआ बच्चा ना हाँ अरे तुरी बम ओतबे नी हे आज हम अपना आँख से देखलियै हुआ एकटा छौड़ा साइकिल से छलौआ हाँ आ ओहि छौड़ा के से हाथ पकड़ के बौआ बाप रे बा तोहर मौगी कहलकौ हुआ 500 रुपैआ दे तब उ की कहै छै ने 500 की अहाँ 1000 2000 मांगू ने अहाँके तऽ हम 1000 2000 दिअ लए तैयार छी ओतबे नी छौड़ा कहै छलैया अहाँके जे जे चीजके जरूरी हुए अहाँ एक बेर हमरा फोन करब हम सब किछु पहुँचा देब रे 50 गो रुपैआ तोरा दिया में तोरा मौगी के रग टूट जाइत होतो आ दोसर मनसा किया देते 500 रुपैआ बाबू कोनो मौगी के कहो ना खराब भेलै ने ई बस दाई बस अब ऐसे आगे तू नहीं बात देख भाई ऐसे आगे नहीं बात हम किया बजबो हम तऽ पर घर के भेली आ बहिन छियौ सहोदरा छियौ ताहि लेल हमरा दिक्कत होइ कहलियै हुआ कि मिला जुला के चली है लेकिन ई मौगी से बच के रहिए रे बाबू जे मौगी दोसर मनसा के मुंह देख लेलक हमरा सोना भाई के छोड़ देतू ताहि दुआरे तोरा सचेत कऽ देलियौ हँ। ठीक छै दाई एते दिन तऽ एहि मौगी के हम नहीं एहन देखने छलियै लेकिन तोरा मुंह से सुन के ओहि मौगी के आब हम देखाबै छियै मुंह से के देखै छी? आँख से देखलियै आँख से आब तोरा बाजै के नहीं जरूरी हो दाई ओहि मौगी के तऽ एखन हम चमड़ा नहीं बखोलि लेलहुँ बौआ रे तब हमरा कह मौगी चलि जेतै तऽ दोसर मौगी चलि अतै लेकिन इज्जत एक बेर चलि जाइ छै तऽ दोबारा नहि अबै छै की बाबू की बाजै छी बौआ आँय? ए बाबू अब ओकरा हम मर मर के मर मर के घर से बाहर ने भगा देलहुँ सुन ना नहीं बौआ नहीं नहीं ई सब नहीं बौआ ई सब नहीं बौआ ई सब नहीं ई सब नहीं। आब नहि एलै कहानीमे नया मोड़ तखन से हम असगर टेलर देखै छलियै आ पूरा सिनेमा अहाँ सब हमरा संगे संगे देखैत रहब अरे बाबू भाग जा नहीं भाग जा ए मौगिया के हमरा कमाई से पेट में भरा है से दोसर छाड़ा मर्दबा के कहे पंसैया के भाई गए ई की भऽ गेल कथी छी छी काटै छी हाँ? लोक के रस्सी पर रस्सी के जमाबै छियै नाक के काटैये देली हमरा बाप ना कान सबटा इज्जत मान मर्यादा सब मिट्टी में मिला देला सब मिट्टी में मिला देला ये आखिर हमर गलती की की हम केने जे हमरा मार चुप चुप तोहर गलती हम दाई की कहै छै दाई तू की कहै छै भाई रे टोल पड़ोस के कया जुड़बै छही मारही के जाउ तऽ भीतर का दही भीतर का दाय ओकरा मार की ओकरा मार। नहीं मारे हम जखन तू हमरा घर से निकल जो निकल जो फैसला हम कऽ लेने छियौ तोरा एहि घर में नहीं रहै के छौ। आइ की कर रहल छी आखिर हम घर से निकल के कतऽ जेबै जहाँ जब कहो तहाँ जो जो एतऽ से किया निकल। केने छै तोरा एहि घर में जगह नहीं ऐसा नहीं अरे बाजू वो भाइये गेलै रे सुन ना बौआ बाबूजी। ओहन भाइये गेलै तऽ की करबै दीदी समझौती ना अपन भाई हम के की करू समझौती ना। चाल या से दीदी। चल निकल और कुछो नहीं करी। निकाल एतऽ से। हाय, हमरा ब्लड प्रेशर के बीमारी है हमरा छोड़ दीदी दिअ। अहाँ- दीदी ना निकल तू ना समझावती ना दाय तोरा ओकरा बात में नहीं आवे किछो हमरा तऽ घर बनाबे के हाँ। छै रह के छै मोगी तोरा एहन एहन औरत के घर में राखब एहि घर के सबटा नाक कान कटा देब हम की केने छी अगर हमर गलती के कम से कम बता तो दो तोहर गलती तोहर गलती गलती तो गलती छौ दोसर छाड़ा मर्दाबा से पैसा लै छै तोरा सै के कमाई में पेट नहीं भरे छौ यहाँ की कर नहीं भरे छौ हाँ की कर रहल छी अहाँ के के कथी कहला हम चुप हमरा के की कहलक निकाल एतऽ से रे अब गलती भइए गेलै तऽ एकरा की करबही चाउर लगा के पठा देबही खोल के है छोड़ अखन उ सब बात हम नहीं जाने छियै एकरा के घर से बाहर कर बाहर कर हम नहीं जा नहीं जाब हम नहीं चल अब कहाँ यहाँ चल। चलि जाओ चल निकल ले निकल जो तोरा हमेशा हमेशा के लिए ई दरवाजा बंद हो गेल तोरा चल निकल बात तो सुनो बौआ चुनालाल हम तोहर दुख बुझ सकै छियौ बौआ तोहर बहिन जे छियौ कहै छै चिन्ता से चतुराइ घटे दुख से घटे शरीर आ पाप से लक्ष्मी घटे कह गए दास कबीर की करबहु बौआ कोनो बात नहि छी रे हम तोहर सगी बहिन छियौ ने वह जेठ कनिया चलि गेली तऽ की भेलै असगर नहि बुझिए भाई तो अपना आपके हम तोरा संगे छियै रे तो कहबे तऽ छओ महीना ला हम एतहि रहि जायब आ छओ महीना रहिके तोहर सेवा पानी कऽ के आ तब जायब खाना बना के खुअबौ कपड़ा धो देबौ जे जे मौगी करै छलहुँ से कऽ देबौ कोनो टेंशन नहि ले बुझले ओतबे नहि कहबे तऽ जीजोके फोन कऽ के आ की करबै जे एतहि बजा लेबै लेभानके एतहि बजा लेबै आ कहबै छओ महीना अहूँ एतऽ रहू हँ चुनालालके हम दुनू प्राणी देखरेख करब आ नेमहानके हमरा कहऽके हिसाबसँ तऽ आइए फोन कऽ के बजा लीती बौआ चुनालाल नेमहानके तो नहि करबै फोन तऽ हमही कऽ दियै रे बाज ना अरे तू तो और माथा भूखे दे रह जाइए नहीं क्या हट देखियौ आँय लड़ाइ कलकै सए बहमे आ चमकै छै चार चार हाथ हमरा पर दाय नहि काट नहि काट सबटा बात हम बुझि गेलियै एहिमे जे है सबसे जे बड़का हाथ तोरा ननद के हो जे बीच में चाल खेल का आ तोरा घर से भगावे के काज तोरा ननद केलको होता हम सबटा बात बुझि गेलियै लेकिन पाहुन तऽ समझदार छलखुन कम से कम जे है बात के बुझे के चाही बात सही है कि गलत है तकर बाद केकरो पर जे आरोप लगावे के चाही लेकिन सुनलक नहीं कुछो आ ना बुझलक आ धाई धाई जे हाथ उठावे लगले आ मारे पीटे लगले एहन बात हुनका नहीं करबाक चाही एहन बात नहीं करबाक चाही दाई नहीं कर तू नहीं कर कि तू आन जगह नहीं छे तू अपन नैहर में छे अपन बाबू के पास में तू चिंता नहीं कर जब नेमहान के हकीकत बात पता लगते सच्चाई पता लगते आइ नहीं काल्हि जे जरूर एथो आ तोरा यहाँ से लऽ जेथो तू चिंता नहीं कर हमरा पूरा भरोसा है कि कोई आदमी तोरा पर जे है लालछन लगा देतौ आ तोरा जे कुलक्षणी कहि देतौ चरित्रहीन के तऽ हम बात मानि लेबै? किन्नो ने बात माने वाला छियै। हम जनै छी जे हमर संतान केहन है, केहन तरीका के है, कोन व्यवहार के है, केहन संस्कार के है। तोरा पर हमरा पूरा भरोसा है बेटी, पूरा भरोसा है। तू स्थिर भऽ कर रह। आइ नहि काल्हि जे समय बदलतै तऽ नेमहान जरूर एथुन आ तोरा बिदागरी करा कऽ लऽ जेथुन। एते धरफड़ा जाइ छै कहो। वाह, रुक। ओ चुनाल भैया, बाजा ने। तू तो हमरा भैया कहबे नहीं कर, कहबे नहीं कर। तू हमर घर उजरवा के तोरा आप दिल के सकून मिले हो न रे। घर उजरवा देलिया? तोर कहे के मतलब की हो भैया? नहीं जान हमरा कन्या के साथे तोरा कोन साइड घाट छलो नहीं छलो, आ तै के कारण हम अपना कन्या के मार पीट के घर से भगा देलो। अच्छा तो भैया ओहि दिन के बात लेके तू परेशान छो? अच्छा भैया तो हम तोरा कहै छियो, तू सुनो। अरे हम रास्ता से जाइ छलिए तो भाभी कहलके जे बौआ कनी मोबाइल दियो जे बात करे के छै तोरा दऽ कहलक, तो हम दऽ देलिए। इमरजेंसी से जाइ छलिए, कहलिए भाभी हम उम्हर से लौटब तो मोबाइल लऽ लेब। तेतने देर में फेर घर गेलिए, तोरा मोबाइल लेलिए। आ मोबाइल लेला के बाद कहलिए भाभी ठीक छै, कोई भी चीज जरूरत पड़ता तो तू हमरा कहिह। आ नहीं जान वएह सब बात लऽ के तू सब एते बड़का विषय बना लेलऽ आँय। चुलवा की ई बात सही छै? भैया हम जान कसम खाइ छियै भैया, हम तोरा से झूठ नहीं बाजै छियै, झूठ नहीं बाजै छियै तोरा से। हे भगवान, कते बड़का गलती हम कऽ देलियै। ई छोट बात के खातिर हम एते बड़का ओकरा सजा दऽ देलियै, एते बड़का सजा। हे भगवान, अब हम ओकरा से केना माफी मांगबै, कोना माफी मांगबै? एहिसे पहिने जे मौगिया एहि घरमे आवे कि सब सामान ओकर लऽ के फरार भऽ जाइ छै। सब धऽ लेलियै ई गहना गुड़िया सब ओकर निकाले। बाप रे बाप, अपना ससुरामे जे पहिर के चलबै तऽ लोक कहतै कते एकरा दान दहेज भेटलै, दान दहेज खा के भेटतै। एकटा कहावत छै कि आग लगौ बाबा नगरिया बसौ डोम चंडा। तब निकलली। अच्छा किछु आयब तऽ अपन बाप बाप करै दाइ। हाँ बाबू। दाइ, खाना पीना बनि गेला? हाँ बाबू, बना लेलिए। बैठा न, कल अंगना घर बहार ले छै तब खाना निकालि देबो। आब अपन गहूम जे कुतरिया भऽ गेलौ, बुझले? ला। आब खाली जे भुस्सा कसि कऽ आ चाहे छै सबटा भुस्कार मे जे धऽ दियै जे माल जाल चैन से खाइत रहै। ला खाना पीना ला। अच्छा ठीक बाप छै रे बाबू, निकालि दे जे खाना। भूख जे करगर है जे मत पूछ। पट पट ठोठा सुखै छल के खेती में हमरा केना केना के जे हका सल पिया। बाबूजी, गोर लगै छी। ओ निम्हान। हाँ। खुश रह, खुश रह दाइ। हाँ बाबू। ए निम्हान एलखुन हन। अरे हम बुझै छी कि अहाँ हमरा से नाराज छी, लेकिन की करबै, इंसाने तऽ छै से गलती भऽ जाइ छै। उएह गलती हमरा से भऽ गेल। आ उहो में छोट गलती नहीं, अहाँ बहुत बड़ा गलती केलिए हन जे बहिन के बात में आबि के हमरा बेटी के मारि पीट के घर से बाहर कऽ देलहुँ हन। हाँ बाबूजी, हमर बहिन कुछ उलप सुलप बात सब बज के कान हमरा भरि देलक आ ताहि के कारण हम एहन गलती कऽ देलियै। हाँ, तें दुआरे मारि पीट के यहाँ घर से बाहर कऽ देले हमरा बेटी के। कथी आइयो ओकरा कोई नहीं है? आय कोई नहीं है यो जे मारि पीट के? उ तऽ हम सोचे विचारे वाला लोग, तें दुआरे कदम नहीं उठेलहुँ, नहीं तऽ महिला पर हाथ उठलियै अहाँके 300 के भीतर में ढुकबा देती आ थाना में जाके केस कऽ देती हम। बाबूजी, आब हमरा से गलती भऽ गेलै, ओहिके हम क्षमा मांगि रहल छी। आब जाके हमरा समझमे आयल, गलत हमर पत्नी नहि, गलत हमर बहिन छै। कोनो आदमी के बहिन छै जे बहिन के बहकावा में आबि के लक्ष्मी सनक पत्नी के अपन मारि पीट के घर से बाहर कऽ देलक, मारि पीट के घर से बाहर कऽ देलक। देखू जे गलती भेलै से भेलै, आब माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ। हमर पैर नहीं पकड़ू, जाओ ना अहाँ बहिने के बात सुनब और बहिने के लग रहब। हमरा पास क्या आयल यऽ? अहें बुझियौ तऽ ऐं हमर बेटी की दोसरा आदमी से मोबाइल लऽ कऽ कोनो बात अहाँ से बतिया लेलकै आ से गलत अहाँके बहिन सोचि लेलकै दिमाग में आ हमरा बेटी के चरित्रहीन कहलक। कह दियौ गिरल खानदान के हाय। बाबूजी कथी ले आब हमरा बेइज्जती एते करि रहल छी, कथी ले करि रहल छी? अब इएह समझाबत ना अपना बेटी के। हम लै दुआरे एलियै हन, हिनका बेटी के हम लऽ कऽ जेबै एतऽसँ। नहीं बाबू, कहि दो हिनका कि हम नहीं जेबै हिनका साथे, कहि दो चलि जेतै वापस। दाय अब की करबिही, इंसाने से गलती होई है आ जे इंसान के जे गलती के जे है एहसास होए लगे, पश्चाताप करे लगे, तो बुझी उ गलती ओते खत्म कर देके चाही आ तोरा माफ कर देके चाही। बाबू औरत कहिया तक अग्नि परीक्षा देत रहता है, कहिया तक? आय मर्द कतबो गलती कऽ के चलि आबे तऽ ओकरा पर कोई नहीं उंगली उठबे, लेकिन औरत जब एक कदम घर से बाहर निकल ले तो पूरा दुनिया वाला ओकरे पीछे पड़ जाए। आखिर किया बाबू, किया हमेशा की औरत गलती गलते होइ छै? नहीं बाबू, इंसान के सोच गलत होइ छै, जे ओकरा गलत नजरे से देखऽ लगै छै। हम वएह गलती ई केलखिन। दाय कुछो भऽ जाए लेकिन आइ ने काल्हि सच्चाइए के जीत होई है। तोरा हम की कहने रहियो कि नेमहान के जब सच्चाई पता लगते तो आइ ने काल्हि जे तोरा जगह पर एथू आ विदागरी कऽ के लऽ जेथी, वएह बात भेलै ना। आब तो माफ कऽ दिया हमरा, माफ कऽ दिया ना। किया नाराज छी? अब तक हम एहन गलती नहीं ना करबै, नहीं दूसरे के बात सुनकर हमरा घर से बाहर निकालबै। अरे आब कहू करिए, अभी हम गलती हम कहियो नहीं करब। चलू आब चलू। नेमहान ई लिअ देख। बाबू गोर लगै छी। खुश रह दाय। गोर लगै छी। खुश रहो नेमहान, जाओ। आइ दिन के बाद एहन बात सब नहीं होय के चाही। नहीं बाबूजी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, देख लेलिए अपने सब केहन लागल कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। एहि कहानी में हम यह देखाबऽ के कोशिश केलहुँ कि एक औरत के ऊपर कतेक अत्याचार होइ छै, कतेक जुल्म होइ छै। हर युग में औरत के परीक्षा दिअ पड़ै छै और ई परीक्षा अखन तक खत्म नहीं भेलै हन। एक औरत, एक स्त्री, एक पत्नी जे सुबह से साँझ तक घर के सारा काम काज करै छै, सबके ख्याल रखै छै और एकर बावजूद भी एक छोटा गलती के कारण ओकरा घर से बाहर निकालि देल जाइ छै, ओकरा ऊपर तरह तरह के आरोप लागै छै। लेकिन ई बात उचित नहीं है, ई बात सही नहीं छै। दर्शक बंधु, औरत घर के लक्ष्मी होइ छै और लक्ष्मी के ऊपर लक्ष्मी के कखनो एना ठोकरायल नहीं जाइ छै। लक्ष्मी के हमेशा ओकरा आदर हेबाक चाही, दुर्व्यवहार ओकरा साथ कखनो नहीं हेबाक चाही। अपने सबसे हम इएह आग्रह करब कि जे एहि वीडियो में देखलिए हन, जे एहि वीडियो में देखलिए हन जे समाज के जे कुरीति के देखायल गेलै हन, एहन अपने सब करे के कखनो कोशिश नहीं करब। औरत घर के लक्ष्मी छै, ओकरा आदर करू, मान करू, सम्मान करू। ई कहानी अगर नीक लागल तो लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब और इएह तरह के ढेर सारा कहानी लऽ कऽ हम फेर पेश करब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।